करही बा कहाँ करे तन बड़ नीक बैसल रहू। तो कथी करू? घर में त यहाँ मर्द छी ना, यहाँ त मौगी छी, दुनु जे है ना यहाँ के भाव से त उड़ेर गेलै नै। के लाठी मारू के बार फेंक दो। ई दुनु जइया बैठ के झगड़े रही करे तो सुनक मती चढ़ गेलो। हमरा के ला सनक मती चढ़तै है, सनक मती चढ़तै यहाँ के मतार के भाव के यते यते 12 बजे रात तक ला मार्केटिंग करे है। तो हमरा कथी कहै छै आय? माई गेल कोनो काम से गेल है, घर के सामान लावला आ कनिया के उ छोरा फोन के पठाबी कोनो कोनो सामान लावला तो रोक सकबी तू? हम त आदमी नहीं छी, हमरा मन थोड़बे होबे मार्केट जाय के। तो तोर साई त कमाई हो? हां हमरा साई के त बाजार गिर गेल है त केना कमाई त आय? सब खाना बनो, दिमाग खराब नहीं कर। आवत है बुढ़िया के कनिया के आयो का दुन के बढ़िया जगह क्लास लेबी हम। हां मुना बकार नहीं, एखन जाके देखबै कत ऐसे नहीं होता है आय? हम कतो न जब वही रहबो आ कथि तू कहै छै? कैला दे के बात करे छा धई नै, हम बहिन छै तू सब दुनु बैठ के झगड़ा करत रहे छा खाली हरदम। तो बीच में नहीं बाज, बुझले? कथि हम हाथ कर छी भगली हाथ तोड़ देब। जाओ ना देखबी कनका कत ऐसे नहीं होता है आय? मर्दवा ने ई मौगी है मौगी दिए चूरी खोल के पहन बे आय? जाय छी दिमाग खराब के कहिया या की कहू हगना, हम तो बड़का भारी टेंशन में होइया हमरा। कैला ओते टेंशन लै छियै? आ ये टेंशन के बात नहीं है, कनिया जरे आयल छलियै। हां हम कहली कि कनका भेटै छी आ कनका एनी चलि एली, ओ कत न कत कत गेलै नहि गेलै। आ देखियौ दुनू बिछोर भऽ गेलै, आब ओ घरे पहुँचल है कि नहि पहुँचल है। अच्छा ठीक है, टेंशन नहीं लू, चलू घरे देखबै पुगलै कि नहि पुगलै। से तऽ देखियौ कहिए हमर गाँव देखाइए, हम चलि जायब। जाओ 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 चलि जाओ, हाँ हम चलि जाइ छी। रे बही के अपना काम बनता तऽ भार में जाय जनता। यहाँ कथी बोलै छी, राति बिराति यहाँ बात बुझू ना। राति बिराति भऽ गेलै तऽ कथी हम अकेले जेबै तऽ हमरा डर नहि लगतै? हमरा बाघ झपटि नहि लेतै? अहाँ बात नहि बुझै छियै, छोट छिन छी, पतो नहि चलतै बाघ के। अहाँ हमर बात नहि बुझै छियै। देखू सबसे बढ़िया उपाय, हम अहाँ के साथे साथे अहीं के घरे जाइ छी। अहाँ बात नहि बुझै छियै, अहाँ बात नहि बुझै छियै। कोन भगवान कोन हमरा पाप चढ़ल, कनका भेट की एली हमरा पूरा दुनिया उजड़ि गेल। हमर बेटा बुझतै तऽ हमरा दो खंडी काटि देतै। बेटा बुझतै तब ना, आँय बेटा के कहि देब ने। आइ रे धीरे चलि जाइत रहबै तऽ की भऽ जाय? हमरा माथा नहि सनकाउ। सुनो सुनो, अहाँ संगे हम टाइम नहीं पास करऽ चाहै छी। सुनो अहाँ अखने घर चलू। हाँ आ यदि कोई पूछत ना तो हम कहबै बटोही भेटलै हमरा दऽ आयल, अहाँ बटोही जकाँ नाटक करब। अच्छा ठीक है, होतै? हाँ हेतै, लेकिन खेनाइ पिनाइ में कोनो चीज के दिक्कत नहीं होय के चाही। तब जे बनल होतै से खायब ना। हाँ करे जवाला सुतबै कहियन? हमरा लग में सुत रहा। अच्छा ठीक है तब। ए यार ऐसे देब हम बेटा पुतौआ घर में सुतल जता देब तता सुता पड़त। अच्छा ठीक है चल। हाँ चल, हमरा पुतौआ के टेंशन है पहुंचल है कि नहीं पहुंचल। हे भगवान, बेकारे हम माई से दूर भ गेलियै। कथि भेल? अहाँ से भेटे के चक्कर में एते भेलियै, बुझलियै? छोड़ू न, त लेट भ गेल त की करबै? आब लिया अहाँ चलि जाउ, हम चलि जाइ छी। कथि? आइयै अहाँ अकेले जेबै घुरि कऽ? से त बात सही। हमर गांव देखियौ न लग में चलि एलै, अहाँ अकेले जेबै आ चोर डाकू अहाँके घेर के मारि देती तब? त बात सही कहै छी अहाँ, जे कहूँ चोर हमरा पकड़ि लेलकै हमरो डर होइया। कथि करू? एना करू न, अहाँ चलू न हमरे घरे रहि जायब, हम कहि देबै बटोही छली कोनो। लेकिन अहाँ घर में अहाँके भैंसुर सब नहीं हमरा कुछो कहतै, मतलब नहीं चिन्हतै? कैला कहबै, केना के अहाँके चिन्ह लेतै? कभी बटोही छली कतौ राति भऽ गेली न तऽ अकेले छली तऽ रहि गेली। अच्छा हेतै, एनाहिते कहबै बुझलियै? हम बाटे बटोही जिका रहब। बात ई बुढ़िया घरे पुगल होती कि नहीं होती, हमरा से टेंशन होइया। एकटा बात कहूँ आथी, एना नहीं कनिया बहुरिया के चढ़ा के रखी तऽ नहीं बढ़िया हुई। दूर एकर मताइरे खराब है, नया धया कनिया के बाजार लऽ के चलि जाइ। तो हमरा कथी कहै छी, एकटा साढ़े ने विदेश में से चढ़ा के रखने दुनू के। आई आई तो यहाँ घर के मर्द नहीं छियै, यहाँ नहीं कह सकै छियै। भावो के कथी कही हम? आइ मुहे से ने कहबै, उ टेरबे नहीं करी है, छोरा विदेश से जे जे कही फोन पर से करी है। हमरा माई के बात छोड़ू। ये मन पे एकर मताइर बढ़ा देने है, देखै नहीं छियै? छोटकी के ओकरा भाई के बात मानी, एकरा सबके त पैसा देबो नहीं करी। हां त छोटका छोरा है ना, विदेश में लखिया कमाई है, आ हम घरे काम काज करै छियै त हमरा कोनो वैल्यू नहीं। बात से है ये। देखी ना अखन तो ओकरा कोई नहीं मिले, हमरा तो कुछो नहीं फुराई। या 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 बैठो। रे मार के बा करही बा अथी बा ये कते गेली देखू बाल लगे आइल। बेसी जे बोली फुरेलौ त जे जाहे बहरा से बुझै ई क्या है यार बाट बटोही है हमने चिन्है छियै कथि नाम हबे अहाँ के हमर नाम हगना हगना हां बाट पर छलैया बौआ रो बौआ बौआ रो कनिया एलौआ ई क्या है ई बटोही है बटोही है आ कनिया अलै ने अलै से तू जानबी ना बोरा जन गेलो ना दुकान पर छलियै करे कनिया हेते रुक कनका जाइ छी धनिया बुकनी के बाद दाम मोलबै छी वही गेलिया कनिया कत उड़ मरल के हेरा गेलै बौआ रो अपन पुतौ हेरा गेलो ए बटोही के लगैला बौआ रो डर होइ छल अकेले रास्ता में अब कनिया कनिया फकरै छी चिचियाइ छी कोइ ने डर भेला जे गोली गठा के चलतै तै चलते बटोही के देखलियै एहिठाम झड़ा फिर करे हे बाबू हे गोर लगै छी हमरा घर पुगा दे तब पुगा देलक ई तोरा पुगेल को हां उठ उठ आई गे ई तो अपने ही एक बिता के क्यों मसल के चल जाता है ए छोरा मुंह संभाल के बात कर अभी तो तोरा हाथ में धके उठा के फेंक देबो अब ते पावर है बुझली ने छोटा कोनो बात नहीं गलती तोरा मतार के जने लकेबतियो तब ओने पेरे में फकड़ के मर जाइतो कोने छली पुतहुआ नहीं भेटल कोने छली तू तो चल एली आई अब कन्या के की होतै कत होतै भगवान कोन हालत में होतै ए बौआ रे बौआ हम कथि करू फकड़ के मरै छले ओत से ओत ओत से ओत लेट भ गेलै आब कना छल नहीं भेटल नहीं एलै या की होतै नहीं एलै आई टेंशन करा ले छी अहाँ सब जाइ छी हम अखिन त छोरा के फोन करा कहबै यहाँ के कन्या के उड़ाड़ देलकै यहाँ के मताई मारबो छापर मुख लगा क्या बजे देखी त बाप जेठ के मर गेलै जत्ता खाइ हमर भाई के तहु छोरा कभी हमर के वाला बहू के लागी मारले हमरा मारना बहू के लागी सठाइए दै छी हम लात के भूत बेटा बात सरे हो मारा वाला मोरे पर चढ़ के त तांडव करै छै चुप साउतिन मुंह में खाओ चुप तू लेट के तू एली आउटले ओकरे मारै छी हैं सब कहला या मिल पीने छे जान बचा के एलियो अरे त मर जीतियो ओनिया शांत रह सब आदमी शांत रह कन्या के लागी सोच कन्या के ताकत जइयै कि की करियै याई रुकू ना हमर घर आब चलि ले लगने हे आज के चीज सुन ई झोड़ा केला धइले से पहिले कहू ना करी बा पहिने सुन ना कथि हम काने छियै बुझलियै यहाँ कत कहबै हमरा दिया रास्ता में छली चोरबा सब घेर लेने आ सब सामान छीन लेलकै अच्छा हेतै हम कहि देबै बुझलियै बुझलियै हां आ ओतबे करब ओइ सब बेसी नहीं करब नहीं करबै पहिने कान लो एक्टिंग में चलै छी चुप नहीं कानू ना चुप ना आके घर चल जा पहले कान में के बने कथि भेलिया ये दीदी हम लेट गेली बर्बाद भ गेली कथि भ गेल अभी तै यहाँ सब के गाम हम घर नहीं रहती चोर बचल हमरा गर्दन में चाकू भी रही अब साउस कत गेला के हमरा बाजारे में चोर को भाग गेल देखी त केहन बुढ़िया है हे एकरा चोरबा सब छाल घेर लेने बुझलियै त हम ले लिए एकरा बच्चा ये नया धया कन्या के केना बाजार में छोड़ के कलकतिया वाली बुढ़िया भाग गेलै आई ई के हबा नहीं चिन्है छी हम लेकिन ये हमर जान बचेल क ये मां गे हे बौआ भने तू चलि एलहो गन त की से की भ जैती हे ये ना नहीं छोड़ के चलू त कलकतिया वाली काकी ल जाइ छी 10 रंग के बात कहबी ना तब पता चलती बाप रे बा हमरा त बड़े डर होइया बेटा रे कोन बाप के ली अहाँ के बेटा के त नाम पर कलंक कियो है यहाँ केना छी अहाँ घर के आदमी छी अहाँ बेसी नहीं बोलू यहाँ बहुरिया हरा गेल अहाँ के ताके ला चल नहीं संतरा माता जी ताका चल चल कन्या कन्या या कन्या ए तोरा चलते पूरे बाजार में रात भेलै आइ काकी ये के जे मुंह फाड़ै छियै आ पुतौ के केना बाजार में छोड़ के चलि एलियै आइ काकी केना छोड़ल गेला पुतौ के केना चलि एलियै छोड़ अहाँ सब कने शांत रहू कन्या की भेलो कहत अखन हम जिंदा नहीं रहती भैया ये मां के देखी त कथि भेला है कथि भेला कन्या बोला त की भेला गुंडा सब चलो 4-5 गो हमरा घेर लेने गे मां सब सामान छीन लेलकै एतेटा चाकू छिरा दा छिरा दा छिरा हमरा दा गर्दन नहीं एना के फिरे न चला ये बाबू के बाबू आइ काकी ल गेलियै जौरा जौरा संग संग एती त नहीं होती आइ कनी सनी से स्टैंड भ गेलै गेलै दुकान में हम सुरत बेसुरता भ गेल निकल गेलियै अब ओइ दुकान करै छै एकर थाहे पर मोन के तोरा कोन दबा के मारि दे तू माई के हल्ला नहीं करू बुझलियै समय पर हम चलि एलियै जेकरा बचा देलियै धन्यवाद अहाँ के अब चल जाओ आप कत चल जाओ ओते राति में हम हमरा डर लगे हम नहीं जेबे ए कोन गांव आए घर में से डर लगिया डर ई जंगल नहीं है जंगल हाँ। तै के ओइ पार ए ओइ पार हाँ। जा बुआ छोड़ आब चलू ना हां नहीं हां हम नहीं जाएब हम नहीं जाएब जंगल वो में बचल के ताई नहीं रह सकी है घर। कोई बात नहीं, कोई बात नहीं, रह जा। हां, राख ला, राख रह जा। ये बुआ।